ए सखी। हाँ ये सखी। ए ज्ञामोहन छी, हम तऽ क्या गोरा के कहने छी। गे क्या गोरा के? हाँ गे, हम अपना बाप के एक गो लक्ष्मीनिया बेटी आ सोहजन गाछ के आ दू दू गो पलंग बना देबै। गे सोहजन के तऽ टूटे जतौ गे सुतबी। हाँ तऽ आ हमरा भगवान पाँच पाँच गो धिया पुता देने है, लेकिन आइ तक मर्दबा के देह में नहीं सटे देलिए। तऽ मर्दाबा के नहि देह में भीड़े देलही तऽ केना भऽ गेलो पाँच पाँच गो? गे बात ई है कि हम जे पाँचो धिया पुता नहिरे से लायल रही। केकर वाला गे? भाइये वाला लऽ लेलही? नहीं नहीं। तऽ गे बॉयफ्रेंड वाला गे। ओ सखी। हाँ ये सखी। आ ई मर्दबा सब जे कहतै हमरा घोघ देखा दिअ तऽ हम देखा देबै? नहि देखेबही? ना। कैले? जब तक हम कहबै जे सुनै है आ ई कहतै जे की कहै है, तखन तक हम घोघ नहि देखा सकै छियै। तऽ कही न। सुनै है? हे हे, की कहै है? छाड़ा हगि देलकनि, कनि पोछि दौक ना। छाड़ा हगि देलकनि, कनि पोछि दौक ना। छाड़ा हगि देलकनि, कनि पोछि दौक ना। अच्छा लगा हो तो प्लीज इसे लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूले और इसी तरह के ढेर सारे वीडियो देखने के लिए हमारे channel A M film production by Deepak Deewana को सब्सक्राइब करें और देखते रहे अपने मन पसंद के ढेर सारे वीडियो।